मैया हे सुनियो हमर। ई देखू दुनिया में की भऽ रहल अछि। कोई कानि रहल अछि तऽ कोई भुखले मरि रहल अछि। ई केहन रोग चलल अछि जेकरासँ आइ तक कोई नहि नीक भऽ रहल अछि। हे भगवती, अहीं पर सब कोई आस लगेने अछि। करियौ कृपा माँ, अहीं छियै जगजननी। आब ओतऽ भावट समेट लियौ माँ भगवती। दुनिया सारा अहाँ पर ध्यान लगौने अछि। एक नजर ताकू माँ, अहीं पर आस लगौने अछि। नमस्कार, हम मोहन महतो कोइरी, सुनसरी जिला, दीवानगंज गाउँपालिका 2, हाल सऊदी रहनिहार प्रेम मैथिल उपेंद्र जी के ई रचना आइ अपने सबके समक्ष रखलहुँ। फेरसँ दोसर रचनाके संग उपस्थित हेबै, ता धरिके लागि विदा चाहै छी। हस्त धन्यवाद। सुनियो हमर विपतिया।